हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आ हम एलहुँ हँ मधुश्रावणीके आठम दिनके कथा नागमणिके कथा लऽ कऽ एलहुँ हँ जे सुनू अहाँसभ आ जँ नीक लागै लाइक शेयर कमेंट करब अहाँसभ इएह उम्मीद अछि अहाँ सभसँ। तऽ सुनू आठम दिनके कहानी। तऽ नागमणिके कहानी अछि। तऽ एकटा ब्राह्मण रहथिन, एकटा गाममे एकटा ब्राह्मण रहथिन आ हुनका 7टा बेटी रहनि आ ब्राह्मण बड्ड गरीब रहथिन, बहुत गरीब रहथिन, तऽ भीख माँगि कऽ खाथिन। लेकिन ब्राह्मणके एहन श्राप रहनि जे ओ 7 गाम मङ्गथिन तैयो एके तामा चाउर होइन आ एके गाम मङ्गथिन तैयो हुनका एके तामा चाउर होइ। तऽ हुनका बड्ड मतलब पेटो नहि भरनि, कहियो नहि भरि पेट खाना खाथिन, नहि मतलब कहियो होइ जे भरि पेट अपने खाथिन, नहि बाल बच्चा खाइन हुनका। तऽ एक दिन बड्ड दुखी भेलखिन। तऽ ब्राह्मणके घरवाली की कहै छथिन कि जे एकटा काम करू ने, हिनका ककरो लग दऽ अबियौ बेटी सबके, जे एको छाँक तऽ अपना सब भरि पेट खायब। तऽ कहलखिन जखन अपन जनमल अपने भारी लगैए तऽ दोसर केकरा लग अहाँ देबऽ जेबै, ओकरो तऽ भार लगतै कहि कऽ फेर चुप भऽ गेलखिन। फेर किछु दिनके बाद एतेक ने भुखमरी रहनि हुनका सबके की कहलखिन जे अहाँ बेटी सबके लऽ जाकऽ हमरा माय लग जबियौ, नानी गाममे किछु दिन रहतै। तऽ ब्राह्मण कहलखिन ठीक छै, अहाँ कहै छी तऽ हम दऽ अबै छी। ब्राह्मण विदा भेलखिन लऽ कऽ बेटी सबके। फेर ओ रास्तामे की सोचऽ लगलखिन जे आइ हमर बेटी अछि तऽ हमरा एते भार लगैए जे हम नहि मतलब अन्न पानि दऽ सकै छियै आ जकरा लग जेतै तकरो तऽ भार लगतै, तऽ से तऽ नहि, जङ्गलेमे बरू छोड़ि दै छियै, से बाघ सिंह खा कऽ लेतै मरि जेतै कहि कऽ आ ककरो हम भार किया दियै गऽ अपन जनमलके। तऽ कनि दूर गेलखिन तऽ एकटा मनियारि देखलखिन जाहिमे कि नाग सब रहै। तऽ ओ बड़की बेटीके की कहलखिन जे बौआ अहाँ एहिमे हाथ दियौ तऽ जे देखियौ एहिमे किछो छै कि की। बड़की बेटी हाथ देलखिन, हाथ देलखिन तऽ हुनका हाथमे एकटा हार चलि एलनि खूब सुन्दर। तऽ ओ मनियारि रहनि। तऽ हार देख कऽ ब्राह्मण बड्ड खुश भऽ गेलखिन आ बेटी सबके लऽ कऽ घर चलि एलखिन। घर एलखिन तऽ ब्राह्मणीके दै छथिन कि जे देखियौ एना एना भेल कहि कऽ हार। तऽ ब्राह्मणी की कहै छथिन जे कहावत छै पेटमे खर नहि आ सींगमे तेल, पेटमे तऽ अन्न नहि आ ई हार पहिर कऽ जे हम चलब तऽ लोक कहत केकर चोरा लेलकै जे हार पहिरने छै, से हारसँ हमरा कोन सुख, बरु एना करू एहि हारके जा कऽ अहाँ बेच कऽ आनि दिअ। तऽ कहलखिन हँ सेहे हेतै। तऽ ओ एकटा सेठानि लग लऽ गेलखिन। सेठ सेठानिके घरमे गेलखिन, कहलखिन जे एना एना हमरा लग ई हार अछि से अहाँ लऽ लिअ। तऽ कहलखिन एकर बदला अहाँ जे लेब से हम जे माँगब से हमरा देब। तऽ कहलखिन हँ ठीक छै, हम राखि लै छी, अहाँ एकर बदला जे माँगब से देब। तऽ ओहि सेठ सेठानिके बाल बच्चा नहि रहनि तऽ ओ तैयो अपन हार लऽ लेलखिन आ हुनका बदला अन्न पानि जे जे मँगलखिन सभ चीज लऽ कऽ ब्राह्मणके दऽ देलखिन। ब्राह्मण अपन घर चलि एलखिन आ सेठानि की केलखिन ओहि हारके एकटा पियर कपड़ामे बान्हि कऽ आ अपन पेटी बाकसमे धऽ लेलखिन, धऽ लेलखिन। किछु दिनके बाद हुनका नैहरमे हुनका भतीजाके बियाह रहनि तऽ ओ जाय लगलखिन भतीजाके बियाहमे। भतीजा बियाहमे जखन जाय लगै छथिन तऽ हुनका याद अबै छनि जे हमरा जे हार छलए से हार हम पहिर लै छी भतीजाके बियाह। ओ जे गेलखिन एना कऽ बाकस खोलै छथिन तऽ देखै छथिन ओ हार जे रहै से बच्चा भऽ जाइ छै। बच्चा जे भऽ जाइ छै तऽ ओहि बच्चाके आब देख कऽ तऽ हिनकर माया भऽ जाइ छनि, हुनका अपना सन्तानो रहै छै। बस ओ की करै छथिन फाटल चितल कपड़ा साड़ी पहिर लै छथिन आ जेना सोइरीमे लोक बैसै छै ताहि रूपे बच्चाके कोरामे एना कऽ कोरामे लऽ कऽ आ बैस जाइ छथिन। आ जखन दासी अबै छनि तऽ कहै छथिन जाउ अहाँ कहबनि सेठजीके जे सेठानिके बेटा भेलनि हँ से मतलब आबऽके लेल आ देखऽके लेल कहि कऽ। तऽ आब ओहो कहै छथिन कि हे भगवान, हिनका तऽ पेटमे सेठानिके बच्चे नहि भेल, एकरा बच्चा केना कऽ भऽ गेलै। तऽ आस पड़ोस लोक सुनै छै तऽ कहै छथिन भगवानेके महिमा छनि, देबऽ पर होइ छै तऽ छप्पर फाड़िओ कऽ दै छै, भगवानेके कृपासँ हुनका बेटा हेतै, थोड़े ककरो बेटा चोरा कऽ लऽ अयथिन कहि कऽ से कहलकनि। तऽ ओहि बेटाके खूब नीकसँ अपन पूजा पाठ भोज भात केलथि सेठ सेठानि, ओहि बेटाके पोसऽ पालऽ लगलथि दुनू मिल कऽ। जखन पोसऽ पालैत लगलथि तऽ पोसैत पोसैत बेटा जवान भऽ गेलनि। बेटा जवान भेलनि तऽ बेटाके पुतोहुके अलगे एकटा खूब बड़का महल बना देलखिन, ओहिमे बेटा पुतोहु अपन निवास करऽ लगलनि। आ एम्हर जे ओ मनिहारिमे जे हाथ देने रहथिन से ओ नाग नागिनके मनिहारि रहै, तऽ ओहिमे से ओ बेटा जे हुनकर नागिनके रहनि से रहनि हार भऽ गेल। आ ओहि दिनसँ नागिन अपन बेटाके खोजऽ लेल सभ गामे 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 घूमैत फिरैत रहथिन, हुनका बेटा नहि कतहु भेटाइ आ बहुत दुखी रहै छलखिन हँ जे भगवान एकटा बेटा देलथि ओहो बेटा पता नहि की भऽ गेलै। एक दिन ओ की करै छथिन तऽ चूड़ीवालीके भेष बना कऽ घरे घरे जाय लगै छथिन। घरे घरे जाइत जाइत एक दिन ओही सेठानिके घरमे जाइ छथिन। ओहि सेठानिके घरमे जे जाइ छथिन तऽ कहै छथिन चूड़ी लेब चूड़ी। तऽ सेठानि निकलै छथिन, कहै छथिन हँ ये आउ हम चूड़ीवाली, से हमरा पुतोहुके चूड़ी पहिरा दिअ। तऽ कहै छथिन ठीक छै, लाउ पहिरा दै छी। तऽ दुनू अपनो पहिरै छथिन आ पुतहुके जे चूड़ी पहिराबै छथिन तऽ झलक देख लै छथिन ओ बेटाके। नागिन चिन्ह जाइ छथिन जे हमर बेटा एतै अछि। ओकरा बाद ओ प्रात भेने फेर जाकऽ से हजामिनके रूप धऽ कऽ अबै छथिन कि जे हम से अहाँके नह काटि दै छी आ पएर रङ्गि दै छी। तऽ कहलखिन रङ्गि दिअ। तऽ पुतहुके जे कनिआँके जे हाथ पएर रङ्गैत रहथिन, नह काटैत रहथिन, तऽ कनिआँके सिखा देलखिन कि हजामिनके रूपमे जे नागिन रहथिन से अहाँ अपना घरवलासँ पुछबनि जे पहिले कोन जोनीमे हुनकर जन्म रहनि से पुछबनि। तऽ कहलखिन ठीक छै। रातिमे जखन ओ चलि गेलखिन, रातिमे जखन घरवला घरमे दुनू प्राणी रहलखिन तऽ पुछलखिन जे अहाँसँ हम एकटा बात पूछऽ चाहै छी, अहाँ हमरा कहब? तऽ कहलखिन जरूर कहब। तऽ कहू तऽ अहाँ पहिले कोन जोनीमे रहियै? तऽ कहलखिन कि ई बात अहाँ हमरासँ नहि पूछू कहि कऽ। कहलखिन नहि, अहाँ तऽ कहलहुँ हम कहब। बातके टालि देलखिन। फेर प्रातो भेने उहे केलखिन बहुत। कहलखिन हम अहाँके कहि रहल छी, अहाँ ई बात हमरासँ नहि पूछब, बादमे अहाँके खुद दुःख हैत। तऽ कहलखिन नहि, हमरा अहाँ कहू जे कोन जोनीमे अहाँ रही। तऽ कहलखिन ठीक छै, गामके पोखरिके मोहार रहै, ओहि पोखरिके मोहारपर चलू आ ओहिठनी हम अहाँके बतायब जे हमरा कोन जोनी रहए। तऽ कहलखिन ठीक छै, चलू। तऽ गेलखिन पोखरि मोहारपर गेलखिन तऽ ओहि पोखरिमे जे डुबकी लगेलखिन तऽ ओ नागके रूप धऽ कऽ निकलि कऽ चलि गेलखिन, नागिन लऽ कऽ चलि गेलखिन। नागिन लऽ कऽ चलि गेलखिन तऽ आब ई कनिआँ अपन कानैत खीजैत चलि एलथि घर। किछु दिनके बाद सेठानि देखै छनि पुतहुके असगरे, तऽ कहै छथिन बेटा कतऽ अछि? तऽ आब की लाथ लगबथुन। तऽ कहलखिन जे बेटा तऽ एना एना से दोसर गाम गेल छथिन घूमऽके लेल कामके अथीसँ, से काल्हि परसूमे आबि जेथिन। से झूठ बाजि देलखिन। झूठ बजलाके बादमे जाकऽ फेर एक ओही दिन दिनमे से एकटा बूढ़ी से खूब मतलब झपलाइत तपलाइत अबै छथिन आ ओहि दुआरिपर बैसि कऽ एना एना औँघाय लगै छथिन आ कानऽ लगै छथिन। तऽ ई कनिआँ की कहै छथिन जे किया हमरा दुआरिपर लछ जकाँ अहाँ कनै छी यै बूढ़ी? से अहाँ अपन दुआरि जाउ, अपन घर जाउ। एक तऽ हम अपने दुःखके मारल छी आ ओहिपर अहाँ ऊपर हमरा घरमे दुःखसँ कानऽ एलहुँ हँ। तऽ ई कहै छथिन कि से हम दुःखसँ नहि कानऽ एलहुँ, हम राति भरि जे नौटंकी देखने छी, नाच गान देखने छी, से हमरा नीन्दसँ आँखि नहि ताकल होइए, तऽ हम एक क्षण अहाँके दुआरिपर सुतऽ चाहै छी। तऽ ई कनिआँ की कहै छथिन जे कतऽ अहाँ नाच गान देखलहुँ हँ जे भरि राति अहाँके एतेक अथी देखऽमे सुर भऽ गेलहुँ जे अहाँ भरि राति सुतल नहि छी? तऽ कहलखिन कि जे जङ्गलमे हम देखलहुँ से बड्ड नीक नाच गान होइ छै। तऽ कनिआँ कहलखिन हमरो लऽ चलब? तऽ कहलखिन हँ चलू, आइ रातिमे अहूँके लऽ चलै छी। राति भेल, 12 बजलै तऽ कनिआँके लऽ कऽ ई बूढ़ी विदा भेलखिन। जब बीच जङ्गलमे जाइ छथिन तऽ कहै छथिन रुकि जाइ छथिन बीच, तऽ देखै छथिन पूरा टेंट लागि जाइ छै, बत्ती बॉल सब बरऽ लगै छै, कुर्सी टेबुल सब पलङ्ग सब सजऽ लगै छै। जब सबटा सजऽ धजऽ लगै छै तखन देखै छथिन जे ओहिठनी गन्धर्व सब नाच गान करऽ लगै छथिन। तऽ गन्धर्व जे रहै छथिन से ओ नाग हुनकर घरवला रहै छै, चिन्ह जाइ छथिन। नाच गान जखन खतम होइ छै भोरहरबामे आ जखन जाय लगै छथिन तऽ भरि पाँज एना कऽ छानि लै छथिन पएरके कनिआँ आ कानऽ लगै छथिन जे हमर अहाँ घरवला छी, हम अहाँके नहि जाय देब। तऽ ओ कहै छथिन जे हम तऽ अहाँ लग नहि रुकब, लेकिन ई कहै छथिन हम तऽ अहाँके छोड़ब नहि, हमर घरवला छी। तऽ कहलखिन हम एकटा शर्त अछि, अहाँ ई चीज करब तखने हैत। अहाँ जाउ सेठानिके कहबनि अपन सासके जे गामके पोखरिके महारपर एकटा पोखरि खुनेथिन आ भरि पोखरिमे दूध लाबा भरि देथिन। आब दूध लाबा भरि देथिन तऽ हमर जे माय बाप एथिन नाग नागिन ओहिमे खायके लेल, तऽ ओहि नाग नागिनसँ शर्त करा लेथिन आ जखन शर्त करेथिन तऽ अहाँ ओतऽ आगाँ भऽ कऽ ठाढ़ भऽ जायब। अहाँ डरायब नहि, नागिनके देख कऽ एको बेर नहि डरायब आ कहबै जे हमरासँ सत करू। सत करथिन ताहिमे अहाँ हमरा माँगि लेब, तखने हम अहाँ लग रहि सकै छी, नहि तऽ नहि। कहलखिन ठीक छै। एलखिन, साउसके सारा वृत्तान्त कहलखिन तऽ साउस कहलखिन ठीक छै। नगरमे पोखरि खनबेलखिन, पोखरिमे दूध लाबा भरि देलखिन आ नाग मनियारि लग जाकऽ नोत दऽ एलखिन जे अहाँ सबके आइ निमन्त्रण अछि कहि कऽ। तब नाग नागिन एलखिन। नाग नागिन जे एलखिन तऽ कहलखिन की कारणवश अहाँ एतेक बड़का महोत्सव केलहुँ हँ, से अहाँ मतलब हमरा सबके बजेलहुँ हँ, तऽ अहूँ हमरासँ किछु माँगू। तऽ कहलखिन अहाँ सत करू, जे माँगब हमरा से अहाँ देब। तऽ कहलखिन जरूर देब अहाँके, अहाँ की माँगऽ चाहै छी से माँगू। तऽ ओहिठाम सत जब करबै छथिन तऽ ई कनिआँ जे रहै छथिन हिनकर पुतहु से आगाँ भऽ कऽ ठाढ़ भऽ जाइ छथिन आ नहि डेराइ छथिन आ कहै छथिन कि जे हमरा वरदान अहाँ इएह दिअ जे अहाँ अपन बेटा हमरा दऽ दिअ कहि कऽ। नागिन कानऽ लगै छथिन जतेक बड़का बात अहाँ हमरासँ केलहुँ, ओहि बेटाके लेल हम कोन रने बने नहि घुमलहुँ, आइ हमरा बेटा भेल तऽ अहाँ फेर माँगै छी। तऽ कहलखिन अहाँ हमरा सत कयने छी, अहाँके तऽ हमरा देबऽ पड़त। आब की करथुन? तखन नागिन दऽ दै छथिन बेटाके। दऽ कऽ आ दुनू प्राणी कानैत खीजैत अपना घर चलि जाइ छथिन। तऽ ओहि दिनसँ ई दुनू अपन बेटा पुतहु हिनकर सेठ सेठानिके रहऽ लगै छै। तऽ ई छलए अहाँके नागमणिके कहानी। जे सुनलहुँ अहाँसभ, जँ नीक लागल हुए तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब। आ जे कोइ सब्सक्राइब नहि केने छी, प्लीज सब कोइसँ आग्रह करै छी, जरूर करब। आ सब कोइ पबनैतिन सबके ढेरो शुभकामना, बधाई आओर सौभाग्यवती हो, सब पाबनि पूजू नीकसँ, से आशीर्वाद।